अहाँ सबके स्वागत अछि हमर यूट्यूब चैनल पर। आइ सामा चकेबा पर विशेष गपशप करब आर एहन और कार्यक्रम सुनै ला ई चैनल जरूर सब्सक्राइब करी। हम सखी बहिनपा आर सबके आभार व्यक्त करै छी। यौ सखी सब, आ कहलियै जे अपन जे परम्परा अछि ओ छोड़क नहि चाही। आइ काल्हिके धियापुता सब कहै छथिन, कहलियै जे कि सामा बनेबै तऽ कहलखिन जे सामा की होइ छै, किएक बीचमे हमसब सबटा एहि चीज सबके छोड़ि देने छलहुँ हेँ। गाममे तऽ हमसब बहुत खेलाइ छलहुँ हेँ, हमरा सबके दाइ माँ बनाकऽ दै छलखिन हेँ तऽ माटि अनै छलहुँ हेँ। कहै छलै जे एहि बहिने भायके पाबनि छै तऽ बहिनके नहि बनबऽ अबै छनि तऽ माटि जरूर सनै छलखिन हेँ, छुबै छलखिन हेँ तऽ दाइ माय सब बनबै छलखिन हेँ। तऽ हमसब बड्ड खेलेने छी। बीचमे सब चीजके बिसरा गेल छलै, हमसब खुदे छोड़ि देने छलहुँ हेँ तऽ धियापुता की बुझथिन। तऽ कहलियै जे नहि, अपन परम्परा नहि छोड़क चाही, सामा बनेबाक चाही। तऽ कहलै धियापुता जे सामा की होइ छै, तऽ कहलियै बनेबै तऽ अहाँ सब देखबै। तऽ हैया सामा बना कऽ रखलहुँ हेँ। ई अहाँके हम वृन्दावन बना रहल छी, तऽ से अहाँ सब देखू जे ई वृन्दावन छथि। आ ई एखन तैयार भऽ रहल छथि, फेर हिनका रांगल ढोरल जेतनि। एखन तऽ बना रहल छियै आ तकर बाद ई सुखेता, फेर खेलेबै आ ओकर बादमे फेर ई रांगल ढोरल जेती। तऽ ई अहाँके भेल वृन्दावन सामा देखा रहल छी। ये अछि सामा। देखू, जिनका जैटा बहिन रहै छथिन ओहि हिसाबसँ बनायल जाइ छै, 5 बहिन 7 बहिन, ठीक छै। तऽ जै बहिन रहै छथिन ओहि बहिनके बनायल जाइ छै। यही हमरा आब जेनाकि एकटा बेटी छथिन आओर एकटा पोती भेलखिन, एकटा नातिन भेलखिन, तऽ 3 बहिन भेलखिन। तऽ हम हैया ई 3 बहिनवला ई सामा बनेलहुँ हेँ। जिनका जै बहिन रहै छथिन, 5 7 2 1 रहै छथिन तऽ ओ एके बनायल जाइ छै। तऽ हमरा घरमे 3टा बेटी छलखिन हेँ तऽ हैया हम ई 3टा सामा बनेलहुँ हेँ। ई सामा अहाँके भऽ गेलै, ई चकेबा हुनकर भाय। तऽ एखन आब जेना छथिन 2टा बौआ छथि, लेकिन एकेटा एखन चकेबा बनेलियनि हेँ। हैया ई छथि चकेबा, देखू ई चकेबा बनल छथि। तऽ ई सामा आ चकेबा भऽ गेल। आ ई भेलथि अहाँके हैया ई छथि, भैया ई छथि भैया बटतकनी। ई देखियौ, ई भैया बटतकनी जे जेना पहिले जाइ छलखिन हेँ भाय शहर देश विदेश, एतेक सब नहि ने बाहर रहै छलखिन हेँ, तऽ देश विदेश जाइ छलखिन हेँ भाय। तऽ भाय जे जाइ छलखिन हेँ तऽ बहिन कहै छलै जे पाबनिमे तिहारमे हमर भाय औता, तऽ बहिन बाट तकैत रहै छलखिन हेँ। पहिले चिट्ठी लिखाइ छलैए, 1 महीना 2 महीना पहिले बाहरसँ चिट्ठी अबै छलै जे फल्लाँ पाबनिमे हम आयब। या बहुत शौकीन लोक रहै छलखिन हेँ तऽ दीपा 20 सालके 25 सालके बाद सामा बनेनाइ शुरू केलहुँ हेँ। पहिने बनबै छलहुँ आ बिसरि गेल छलहुँ, खेलेनाइ बन्द तऽ सामा बनेनाइ बिसरि गेल छलहुँ। लेकिन आब ई सखी बहिनपामे जुड़लहुँ हेँ तऽ ई सामा मिलान खेलेनाइ जे हमसब शुरू केलहुँ हेँ तऽ ओहिसँ सीख गेलहुँ हेँ कि सामा केना बनायल जाइ छै। तऽ ई सामाके ये देखियौ ने, ई अथी छनि, एहिपर बैसेबनि सामाके, आसनी छनि आओर ई एखन मुँह बनि रहल छनि। तऽ आब एखन कानके कनि झुमको पहिरा दै छियनि हुनका। कानके झुमका बनि रहल छनि। 3टा लगातार गेट। भाय आओर बहिन के बीच मे जे परस्पर स्नेह आओर त्याग छै तकर जे ताहिके लेल जे कयल गेलैए उपाय, तकर ई जे छै से ई प्रतिफल के रूप मे हमसब सामा मनबै छी। लेकिन पौराणिक जे एकर खिस्सा जे छै, जकरा हम जते सुनलियै आओर गुनलियै ताहि हिसाबे कृष्ण के जे वृन्दावन अति प्रिय छनि, ओ वृन्दावन हुनका बहुत बेसी प्रिय छनि। तऽ हुनकर बेटी जे छै, जहन ओ द्वारिकाधीश भेलखिन तऽ हुनकर जामवंती के जे पुत्री छलखिन हेँ, केओ श्यामा कहै छै, केओ साम्बा कहै छै, अपना सब ओकरा अपभ्रंश मे सामा कहै छियै। तऽ ओ सामा आओर साम्ब हुनकर बेटा आओर बेटी छलखिन हेँ। दुनू भाय बहिन मे बहुत प्रेम छलनि हेँ, स्नेह छलनि हेँ। आओर सामा के जे बियाह भेल छलनि हेँ से चक्रवाक ऋषि से हुनकर बियाह भेल छलनि। तऽ वृन्दावन के बारे मे ओ बहुत किछु सुनै छलखिन हेँ बचपन से पिता के बारे मे, जे वृन्दावन हुनका एते प्रिय छनि, एहन छै वृन्दावन, ओहन छै वृन्दावन। तऽ हुनका मोन मे जिज्ञासा एकटा छलनि हेँ जे देखिए जे आखिर वृन्दावन केहन छै। तऽ वृन्दावन जखन ओ गेलखिन ने आ वन विहार केलखिन हेँ, देखलखिन हेँ, तऽ ओ एक एतेक चीज ओ बजलखिन हेँ जे जेना हम सुनै छलियै या जेहन हमरा मोनमे एकर कल्पना छल, हमरा तेहन सन नहि बुझाइया। ओहिठाम कृष्ण के परिचारक चुरुक रहै, जकरा चुगला कहि कऽ अपना सब एखन आब सम्बोधित करै छियै। ओ सुनै छलै ओकरा। ओकर जे छलैया से कुदिष्ट सामा पर बहुत पहिने से छलैया, लेकिन ओ प्राप्त कतौ कऽ पबै, कृष्ण के ओ बेटी छलनि हेँ, लेकिन ओकर कुत्सित विचार मोन से गेलै नहि। ओ मौका तकिते छलैया जे कखन हिनका जे छै से हम कोनो तरहे लज्जित करब या कोनो हिनका दंड भेटनि या किछु। ओ एहिमे लगा बझा कऽ कृष्ण के जे छै से चुगलखोरी कऽ देलकनि। चुगलखोरी केलकै जे अहाँ तऽ कहै छी जे वृन्दावन हमरा प्राणसँ प्रिय अछि, लेकिन अहाँके बेटिए जे छै से बहुत गोटे लग ओकर बुराइ केलथि। कृष्णके वृन्दावन तते प्रिय छलनि जे ओ ई बातके नहि सोचऽ लगलखिन, नहि जानऽ लगलखिन। ओ बहुत बेसी क्रोधित भऽ गेलखिन, कहलखिन जे जे वृन्दावनके ओ बुराइ केलथि हँ, तही वृन्दावनमे रने बने ओ ओहिना चिड़ैके रूपमे बास लेती और हुनका हम ई श्राप दै छियनि। तऽ कृष्ण अपने बेटीके, मूल कथाके इएह भाव छै जे कृष्णके वृन्दावन कतेक प्रिय छलनि, ओ हुनका श्राप दऽ देलखिन। ओ चिड़ै बनि गेली, ओ श्यामा चिड़ै बनि गेली। चिड़ै बनि गेली, ओकर बाद हुनकर पति जे छथिन सेहो बहुत तपस्या कऽ कऽ हुनका ओ बहुत पत्नीसँ प्रेम छलनि हुनका, तऽ ओ कहलखिन, महादेवक तपस्या छलथि और कहलखिन जे हमरो चिड़ैये बना दिअ, जे जहन पक्षीय योनिमे छथि तऽ हमहूँ पक्षीय योनिमे रही और दुनू गोटे संगे रहब। तऽ महादेवक तपस्या से ओ ओहो जे छै से चिड़ैये रूपमे आबि गेलथि। दुनू ओहीमे रहऽ लगलथि, दुनू ओहीमे रहऽ लगलथि। ई बात साम्बके जखन पता चललनि तकर बाद ओ बहुत बेसी, आब कृष्ण के श्राप छलै ओना तऽ नहि मेटेतै, तऽ ओ बहुत बेसी ओहि लए तपस्या केलखिन हेँ। ई लोक प्रचलित गप छै, क्रमिक इतिहास, क्रमिक जे पुराण वर्णन एकर ओतेक नहि भेटत अहाँके कतौ। तऽ ओ बहुत पैघ तपस्या केलखिन हेँ। ताहिके बीचमे बहुत सारा कथा छै जे ओ चुगला जे छै ओहिमे बीचमे आगिए लगा देलकै, तकरो साम्ब मिझेलखिन हेँ और अन्ततः ओ कृष्णसँ बातके बुझौलखिन हेँ जे बात एहिमे एना एना छै, आ ओ घोर तपस्या केलखिन हेँ। एगो छै जे सामा केना बहिन भऽ कऽ अपन भभराके रूपमे भग ई पठबै छथिन भाय लग जे हमर समाद हुनका कहियौन या ओ केना छथि, इएह सब ओहि ई सामा खेलके बीचमे ई सब चीज अबै छै। तऽ से अन्ततः ओ योनिसँ हुनका मुक्ति भेटलनि। ई पौराणिक मूल भाव कथा के इएह छै। रंजू मिश्रा दीदीके आभार व्यक्त करै छियनि, अपन समय निकालि कऽ एतेक महत्वपूर्ण जानकारी देलथि। अहाँ सबके फेरसँ एक बेर सामा चकेबाके बहुत बहुत शुभकामना।